कोरही बा कहाँ के एते सुंदर रोटी आ चटनी देली है खाए लागी त ई एहने जल खाए लक अइले ग जेना ई मारे मिठाई खाए वाला आदमी रहे। खनाई के तो बुराई कर दै है, लेकिन कामो कहाँ ओन करी जे निक निक पकवान बना के दी खाए लागी। कोरही बा कनी घरे आबो ना, आ पूरा खेत के माटी नहीं रहती फेंकने तब ओकरा देखेबै। सौतीन कहाँ के देह में दाग लगा। मार के फेंक देबै कोरिनिया के। बहारे हवा रास्ता पैरा धरी हवा से। कथी लगी तू सब घर में हर हर कर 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 रही छे? हर हर घर कर के हम कर छी। कर मार छी तो हमरा जे गिरल कया डांस में जे चोट लगले से। सर हम बुझित रहली वही दुआरे खेत में से कि केकरो न केकरो से तू फेनो पछाइबे। पर ही बा खाइबे पकवान आ काम छोड़ के घर में कथी कर गई बस। हाथ उठावे के बाद, हाथ उठावे के बाद गे गे बाप हो बाप, सार घर के नरक बनले हबो नरक। एकरा जगह कोई मौकिया नहीं है। आई सौतीन के वजह से ये ते मार खली है। काले की काले तो चुप कर ही बा, ओकरा जोरे बियाह का कराइए। वो बाप हम चलियो नहीं रह नहीं रह भाई घर में। के जोरे के जोरे के सार के बेटी जोरा जो तू सार तू आदमी छे एक नंबर तू अति छे। सार घर के नरक बने जब भी तभी बिन बिन कर दे छी। ओकरा से झगड़ा, ओकरा से झगड़ा, एकरा से झगड़ा, सब जे है से जमावड़ा कैले रहिए। देखिए के के बैग लेके करता के करू के के दीदी तू छोड़ दो, हटाई दो हयाबा छोड़ दो ओकरा जे जे मन से से कर के लेके पिछाड़ी तो। भाई हमको तो कर भी न कर ले। हम बुझली नहीं कुछ कैले हा वो हाईवे करे झगड़ा गाओ तो बुझलो कि ना तू जा जा अपन काम धंधा करग। ठीक है। सारे घर में जा जमा बचियो कल पसे हटाना वो ये सेकंड का। कनिया सवेरे सकाले उठ के आ धंधा उंधा क के ई जे देखे तो 12-1 बजे तू का नाश्ता खेबे त खाना कोन टाइम में किएबे हमरा? अकेले हम कते करे बाबू कहथिन ता लुखिया एगो काम नहीं करे घर के। आ ये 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 केते फसावे छी बर्तन धा भागो हमी मज देलिया। कते बेर कहलिए तब तो जाके बर्तन मोज लिया। त आइ कहलिए ने बाकी सब दिन त हम अपने से जाके कर लै छियै। कपड़ा अहूँ वाला हमी खींच दै छी, बाबू वाला हमी खींचै छियै। आ बोलित रहैए खाली फसाबित रहैए कोनो एहन भौजाइ भेलिए। ए चुप चुप तू सब कते हल्ला कइने छे दुनू त तही खटा बटा के छे। बाबू ओ बाबू हल्ला करे ए लुखिया बुझाइ क दीदी दीदी अभी था दीदी अभी दीदी सब सब साफ जल्दी जल्दी कर साफ। बेटा रे चिपा तो घर में धर न पहले मुड़ियो धर घर में बैठ आराम से। बाबू जा बुढ़बा जा ओइ घर में तही ओकर बहु बन के रहिया। गोर लागै छी दीदी। दीदी गोर लागै छी। बाबू मर जा रो मर जा बेटी क्यों ने हमरा गोर लाग। कथी भेलु दीदी? रे जा करही बा तू सब सुख में छे हम दुख कटै छी। कथी भेल दीदी से? गे नहीं कांड भेलुआ कथी केला एना एले के भागले दौगले। चुप बुढ़बा मन त करे इहे लाठी तोरे मुंह में उड़ाट दीदी तोरे करली से एना होइया बा ओइ दियादनी के चक्कर में हमरा मार लगा। दीदी लाठी वाली कर ना। चुप बेसी जे हमरा ललब लब करबे ना छोड़िए त यही भराटी लगा देबू कपार फोड़ के लावला। चुप ना दीदी हे तू तनको टेंशन न ले ओइ सार के आवे दे ये लाठी से सार के पूरा हम रोआ रोआ बना देबै। बेटी जेने जे तोरा दशा करे ने सार के बांध के ने पिटली ना तो हमरो नाम छेदी ना। देखू तो बाबू गाय जैसन सधुआ दीदी के उ सार दशा करत। अरे भाई कहता हमरा मुंह से बुझाए जे हम ननकीनी छी। ना तनको न माई कसम हमर बेटी नंगटी नहीं 1% नहीं। नहीं है नहीं है बेटी नहीं कान तो चुप भ जो। अच्छा सौती दिमाग ना हो जब नहीं नजमानी आबै है तो पानी लोबी के बैठ के थपकाबे। जा बेटी पानी उनी दे दे ला कुछ खाई पिए भूख लागल हो। दबा दियो। चुप, हमरा नहीं देबो। दीदी बैठ बैठ बैठ। ये हम नहीं खाइबो, जरा चरा जो मार। चौक पर से मांस लागा, भूख लागे। खस्सी के मांस ला दे हमरा बेटी के लागी। तोरा गोर हाथ जात दिया। ए, पानी उनी नाश्ता पानी खा। आप तो जइया तक दीदी रात सुख चैन के खाना नहीं खाए सक। सार डरे से तो हमरा अपने पेट गीला भेल दे। बाबू। कथी बात? पैसा लावा तू, हम जाइ छी खसी के मार। पैसा एना करना, मोबाइले से ई सेवा कर दी, संग में पैसा न हो। जाइ छी बाबू, हमरा तो ससुरालो जाए के मन रहलक, आप नहीं जाए। सार जब तक दीदी रहतो ना तब तक कतो हिल नहीं डोल नहीं हो, तो देखे छी कते टाइट है। तो अभी छोटा ले ताबे हमहू अबै छी घूमि के बरघारा में से। अरे प्यार से बोलाबे लता चोनर जैसा करेला, एकरे जवाब पे हमारा तू बान काहे छोड़ेला, ये करे जवाब पे हमारा दाल काहे जोड़ेला। असगरुआ। ए भौजी छिए? हाँ। कहू ना, कतऽ गेल छलियै दुनू मतार बेटी? गेल रहली एकरे स्कूल के ड्रेस किनबाबे, आ बड़ा गाना गा गा के काम करै छी। अब की करी भौजी, छी हम अकेले, अकेले छी तऽ मन न लगी काम करे में, तऽ ओहिनाते गाना गा के मन भुला लै छी। अहाँ हिमा गाना गा के मन भुलाओ, आ यहाँ के भाबो एते के शिकायत अहाँ के करियो। हमर भाबो? हाँ। है, ई बात हम न मानब। केना हम झूठ बोलब? है तो झूठ के कोन बात ये में, हमर भाबा यहाँ के केला सिखा, हमर भाबा वो नहीं जे घर के बात बाहर केकरो कहते। सही बात कहता हमर माय। आई हो काकी के तू मार के भल गेल छ नै? हाँ गे बौआ, ओहि दिन कहा किछु भेलै ना तऽ हमही जाइ छी एक चमेटा मारि देली, तऽ उ शिकायत तोरा सब लग कहलकौ। देखू अहाँ के घर के बात है तो अपने से ना सुलझाबै, आ यहाँ के घर वाली जे नैरा में हबा आ वही में केकरो हाथ बाह पकड़ के चल जाए तो अहीं के इज्जत न जुमत। बात तऽ अहाँ सही कहै छी भौजी, बुझलियै, कोनो बात अहाँ खराब नहि कहै छी, आ कोनो बात नहि भौजी, लिउ अहाँ सब जाउ। लू तऽ हम जाइ छी। जाउ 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 जाउ। सार कथी करू हम, बात कोनो खराब नहि कहलकै, समय बेरा ओहिनाते खराब है, मौगी पीठ खींच पर कुछो कऽ लेतै, ओहिनातो झगड़ा होइ। दू भाई हम नहि करबै काम धंधा, जाय दे। कनिया निकला ना घर से बाहर, है जाय पड़ती बड़ी दूर है, निक से रहिया तू, जाय से साझे फटक उटक लगा लिहा भैया समय पे। हाँ बढ़िया से जैते। हाँ तो हम बढ़िया से जाबे कि धिया पुता थोड़ी नहीं छी से भुतला जब हम। आई 500 रुपया ल लेते दीदी ला कथू किन लेते सनिया से। धरा ना, आ कदी कदी तू निमन से रहिया, ठीक। साझे फटक उटक लगा लिया, माल जाल के हम सब चीज कहिए देलियो, बुझलो? लगा लेबे। हम काल खाने खुशी रहा, खुशी रहा। भैया जाय है तो कंजूसी नहीं करते, टेम्पू पकड़ लेते रोड। ए टेम्पू से ओते दूर केना जाबी, पैदल कम दूर है, तू निक से रहिया खाली। आ दीदी के लइए के अइते। हाँ तब जाय छी लाबे त लइए के नहीं आबे। अब इहे तो घर में अपन केहनो रहे त अपना घर दुआर में रहते। आ उ जे ह भुनमा काका ओकरा से भैंसी दुहा लिहा। ठीक हम दुहा। आ दूध वाली है तो लेबे त ठीक है, न त रखने रहिया, दही पोर दियो, ओइ के बिहान भेले ओकरा मही के मही दिया, हमरा मही हमरा बढ़िया लगैया। ठीक है हम कह देबे सब चीज। केहनो है तो आब कथी करिए, जेठ दी आदमी है, मारबो पिटबो करे तो घर के गार्जियन हुए है, अकेले बो तो हमरा कुछो नहीं सम्हरे है, जाइ छै जे होई से करै छै अपने। दीदी रे आराम से खा ले ना, मार दीदी तो कहीं कहाँ दे देना। कहिएगा बाप दिन के मैं कहो नहीं बढ़िया खाना चाहे, भर घर के तो तू ही सब खाइ छ। नहीं खाओ। रे बाप के समझा ले ना तो नहीं रे ये रे खाइन देबो। गे तोरा दिमाग नहीं आओ, ब्रेड खाबे कि दीदी के लात खाबे? कहै छु दीदी के डिस्टर्ब नहीं कर, दीदी खा लेलकै तो सब कोई खा लेलकै। हां देखली कि ना हमर भाई के संस्कार हम देने छी, हम ई संस्कार आ तोरा सब के मतायो करती संस्कार देले गे, हम खा लेली त हमर भाई के पेट भर गेलै, हमर बाप के पेट भर गेलै। गे ये ना दालक बे बाबू। पोछ दै छी दीदी, पोछ दै छी। बढ़िया से करना। बढ़िया से करै छी। खाय पर मजा लगे ने भाई रे। हाँ दीदी एगो बात कहियो, का सब चीज तो बड़ बढ़िया, लेकिन ब्रेड और रुआइने रुआइने लागी रे, बसिया ले लिया नहीं होती ना तो ब्रेड छाने वाली का ही गोली मार देबे। हां भाई मार दिए दीदी, बस यहाँ तो दे देना। ले फूट ले तू, हम ना खाई जाए में सब ये ना ले, हम खाई बन के बोले बेटी नहीं अलग करना। हमर भाई, हमर भाई के जोरे जोरे बेटा दे भगवान। हाँ हाँ बेटी तू तोहर आशीर्वाद तऽ हमरा बेटा पर लगबे करतै ओहो काला जबान से जे बजै छै गे बेटी कहली आइ साँझमे कथी खैबे बाबू हो काल तऽ मांस खाइए लेली आइ बाबू पेट वाला माछ लै है अंडाइल वाला हो तऽ बेटी सुनली ना हाँ सुन जा नेजवान छै ले। एक खुश रहो नेजवान खुशी रह खुशी रह गई खुशी रह कुर्सी उर्सी दे ना नेजमान के दीदी। लुटिया। हाँ लाबै छियै आ ई कैला ओना मुंह टेढ़ कऽ लेलकै या हौ बाबू पूछो जो कैला अइले है हमरा नहिरा नहीं नहीं तऽ हम केकरा लए जाइए अरे भाई एकरा कथी कहै छी हम अबै छी एहि मुँहे तऽ घुमि जाइ छी ओहि मुँहे हाँ बाबू समझा दो अपना जमाई के जे हमरा टोक टाक नहीं करतै हम ओकरा जोरे नहीं बजबे हमरा झगड़ा भेल ओकरा सुनू से तऽ पहिने हम एकरा कथी कहै छी बाबू कोनो बात नहीं नजमान जीजा बैठा बैठू अहाँ पहिले दूत सुनू ना ओही रे बाजै छी वही काम बिगड़ि रहल तऽ ई कहै छी एहि मुँहे तऽ मुँह घुमा लै छी ओहि मुँहे बाते ने बुझै छी वही जाइ छै कनिया मारे जाइ छै शिकायत करी है हाँ बाबू कहा पहले कुर्सी पर से उठा लागी नहीं तो ठीक नहीं होते बैठू नजमान के कैला उठा ले गए दोसर कुर्सी लाइब न दई नहीं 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 बुझाइए बाबू जाइ छै हमर जिंदगी नरक है हाँ बाबू अपना जमाई के समझा लो हम वही घर में एक दू तीन हम नहीं जाबे तो नहीं जाबे आ बाबू कह दियो एक दू तीन हम वही घर में ला जाबै तऽ ला जाबै हम नहीं जाबे बाबू कह दियो हम ला जाबै बाबू तू कह दे हो जे हम नहीं आ जाबे बाबू अहीं कह दियो कि ला जाबै बाबू हम एक ही गो शर्त पर घर में जाबो जे हमरा जे मर्दाबा बर्दाश्त कर लेतै तब ओहि घर में हम चल जेबो बर्दाश्त कर पड़ते बेटी तोरे बात चलते तो छै घर के मालकिनी मालकिनी नहीं नहीं बाबू एगो बात कहू तऽ बर्दाश्त के मतलब भेलै कथी जे जे कहती से से करबी हम एकर कपड़ा खींच दै छी लत्ता खींच दै छी जरना पारि दै छी तरकारी मारि दै छी तऽ आब हम कथी एकरा हम दियो पुता पैदा कऽ के दियै रे बेटा रे नजमान में तो कनिको गलती देखे छी कत कपूरो कै साफ करै छी ओकर आइहो सोची छौ तोहर बेटी है हमर बहिन है से अपना सबके पूरा फैमिली के पेड़ के रख देले तो ऊ तो दोसर के बेटा है, की बीतित होती ओकरा ऊपर रे पैदा लेके तहिए से परेशान छी एकरा से लेकिन नहीं बात हाँ बाबू कथी कंफ्यूज की कर जा कथी कर से पूछो ना तुमने जमाई से उहे बात तो कहै छी चरा के पूछ गोर लागला न मरते माफी ए करो थूको चाटे के लागी एके बेर एते बेइज्जती नहीं करू हाँ बाबू कहो कि एक आदमी का अंगना में से चल जा लागी ना तो खुना खुना बोल आ भागो बाबू कह दियो हम केकरो अंगना में नहीं आयल छी हम अपना ससुर के अंगना में आयल छियै तू हमरा सबके लाश गिरवा रहा है कम से कही तो ना समझ में आवे तू सब जाइ छै हमरे पर बड़का नौटंकी देख रहल छो आ तब जाइ छै हमरा तू सब बात कर देखो बाबू कह दो हो जब भला आदमी के बेटा है तो घर से निकल जाता है हे गोर लगे छी हमरा तकला ठीक है हमरा बाबू तकला ना जाओ हम पूरा भला आदमी के बेटा छी चाहे खराब के बेटा छी गोर लगे छी चलू तो गोर लागो कह दो बाबू गोर लगते तो हम चल जाबे लागलू नजमान बाऊ हो बाऊ अपना मतारियों के लिए ते गोर लगली ते ते एक हाँ गोर लगे छी चलू आई के बाद हम नहीं कहियो झगड़ा करब अहाँ जेहने कहब हम तेहने रहब लेकिन ये घिनवा घिनवे वाला बात नहीं करू चलू अच्छा अच्छा ठीक है बाबू कह दो उठा लागी उठ जा नजमान उठा माफ कर देली दीदी हाँ जो माफ कर देलिए धिया पुता है कथी करिए ए ठार कथी भेल छै जो ना हमर बैग लागे ना दही ने जल्दी आ हमर एको गो कपड़ा नहीं छूटे के चाहिए जयबी दीदी जबी त कथी करबी रे घर वाला लिया आली त नहीं जिए घर दुआर हमर उ नहीं है आय कई दिन नहीं में बास होती हमरा दीदी लुया लुखाओ हम सब तो चाहे छु दीदी कम नहीं से खाएबे कम हम ना खाई ना नहीं खाएबे देखो बाबू अखने घर का ये सब काम करबै काली ने नजमान समझ में ले ले खा लिया बहिन धिया पुता छै लबर ले दीदी कही चुकी एक दू महीना रह जो ना नहीं रे भाई नहीं रहबो बेटी आबैत रही है आबैत रही है बाबू खुश रह आबैत रही है एगो बात हम अपने सबके कह देती हमरा से बढ़िया गांव के कुत्ता लेकिन हम नहीं बुझलिए ए, नजमान है आई रे हाँ दीदी तो अपना बहू के गोर लागे के संस्कार नहीं सिखेले छी जो अगर बताइए वो हमने के ओने रहबे चलू स्वामी चलू करेजा के ठंडक मिलो रे बेटा लौ से बजन टाट दने भले चल गेल घर में तांडव मचा के के थैली धऽ देने। चुप रह कि न चुप बाबू। जहिया से दीदी अली तहिया से हम टॉयलेट न गेल छी, पहिले हम टॉयलेट से आबै जो छी। ना, हमहूँ चल, देखै चल, छियै ने चल। तऽ रास्ते पर से घुरि कऽ चलि एतै।